समझा समझा का थाकि गेलहुँ हम, कनिया से छी परेशान। समझा समझा का थाकि गेलहुँ हम, कनिया से छी परेशान। अब ते कनिया सासुर में जग में केलक नाम, कि कनिया भ गेल मोरा उदाम। आ जखने डटलहुँ कनिया भागल, जखने डटलहुँ कनिया भागल, दिन भ गेल मोर बाम, अकेले करै छी कुटन पिसान। बुझक त केकरा ने श्याबो में झगड़ा लड़ाई होइ छै, ताहि के मतलब की उठि खड़ा हेतै या नैहर भागि जेतै? आँय, कोइ कहै वाला नहि छै, ताहि दुआरे ओ बेकहल भऽ गेल, बेकहल भऽ गेल। एक राति तू तू मेमा की भेलै, उठि खड़ा भेलै हमर कनिया, भागि गेलै नैहरा। आँय, माल जाल के सबटा भूसा खत्म भ गेल रहे, कुछो न रहे खाय पिए ला, तो यहाँ झंटा जे रखल छले तो ओकरे कुदरबा के हम कुट्टी कटवा देलिए। अपन भूसी मिला मिला के दीहिन खेतो माल, ताहि दुआरे सबटा के भंगा में कस लै छियै आ लऽ के चलि जेबै। कॉफी दाइये ओ भौजी। हाँ, बुझियो। गोर लागै छी। आ, नीके रहू, नीके रहू। कहलहुँ कहिया एलियै सासुर सँ? सासुर सँ? हाँ। अरे एक हफ्ता से ज्यादा भऽ गेलै भौजी एला हमरा। बुझियौ एक हफ्ता अहाँके एला भऽ गेलै, एक कबर भौजी से जे छै कम से कम भेटो मुलाकात नहि ने? उ बात ये ने, घरे के काम काज में रह जाइ छी, नहीं निकले छी ज्यादा घर से बाहर। अच्छा एगो बात कनि एम्हर देखाबू। अरे बुझियौ हाँ। हाँ, विवाह कऽ के अहाँ गेल छलियै, कते सुंदर जे छै मांग में सिंदूर, गला में मंगलसूत्र, लोल लिपस्टिक बिंदी, ई सब कतऽ गेलै? जब घरे वाला ने कोनो काम के ई सब लगा, केकरा नाम के लगाव हम? केकरा नाम के सिंदूर लगाव? अरे एहन घर वाला के बाहर से। देखियो दाई, पति पत्नी में त सबके झगड़ा होइ छै, त ई थोड़े छै कि मांग के सिंदूर हटा देवा, मांग के बिंदी हटा देवा, नैहर चलि आयब। आय देखियो सोहागन के सिंदूर आ बिंदी शोभा दै छै। केकरा नाम के सिंदूर लगाओ, केकरा नाम के हम बिंदी लगाओ, केकरा नाम के हम मंगलसूत्र पहनू? ओकरा नाम के जे बात बात हमरा से लड़ाई करैया, आय ओकरा नाम के कखनो नहीं लगेबे। अहीं कहियो तो भौजी, अहीं कहियो तो हमर माय बाबू कते धूमधाम से कते शौक से शादी केलकै कि हमर बेटी शादी के बाद जाए तो सासुर में रसत बसत रानी बनकर रहत, लेकिन नहीं वो तो कोनो बात होय ना, कोनो बात होय तो हमरा से झगड़े करे है, मार ला दौड़े, कथी छै यार? देखियो दाई, शादी से पहले लड़की माय बाप के अंदर में रहै छै, आ शादी भ गेला के बाद वो अपन पति सास ससुर के जे छै अंदर में रहै छै, त जे सास ससुर आ जे पति कहत सेहा करे पड़ै छै। शादी भ जाइ छै एकर मतलब ई नहीं कि लड़की पति के गुलाम भ जाइ छै। शादी के बादो भी लड़की अपना मर्जी से जी सकैया, खुल के जी सकैया, लेकिन नहीं हमरा जिए तो ओहि देते नहीं, ताहि दुआरे सोचलिए हन कि हम नैहरे में रहबै। देखियो दाई, अखन जे छै अहाँ गुस्सा पीत पर एहन बात बाजि रहली हन। देखियो गांव में घुमि कऽ किनको भी बेटी नैहर में छै, नैहर में कतबो काम काज करबै दाई तऽ उ नाम नहीं हैत, आ सासुर में लोक नमको रोटी खा कऽ रहै छै तऽ ओकर बात अलग रहै छै। आँय, अरे कते दिन अहाँ नैहर में रहबै दाई? गाँव घर के लोग की कहत, तरह तरह के ताना मारत, के जरूर कोनो ने कोनो बात छै जे सास ससुर मारि पीट कऽ एकरा दुल्हा भगा देलखिन। कोनो भी बात रहे हम ओकर बात बर्दाश्त करे नहीं सकै छियै, कियाकि हमर गलती में छैये नहीं, सारा सारी गलती ओकर छै। गलती एक तरफ से नहीं होइ छै, गलती दुनू तरफ से होइ छै। अगर मान लिअ गलती ओकरा में छै तऽ किछु ने किछु गलती तऽ अहूँ में हैत। हमरा में कोनो गलती नहीं छै, हम कोनो गलती करे नहीं सकै छी। से तऽ हम अहाँ के सासुर जाइ छी राशन उठाबै लए, अहाँ के अगर दुल्हा मिलतै तऽ ओकरा जे छै हम पूछबै सब बात। ठीक छै, जाउ अहूँ पूछि लेब, देखै छियै की जवाब दै है से ई मनसा। हमरा सब बड़ टेढ़ी भऽ कऽ रहै छलै ने, जाउ पूछबै कहूँ। घरनी बिना घर हमर सुना लगै छै, आ नीक नहीं हमरा खाना पीना लगै छै। आइ हमर कनिया रहै छल घर पर तऽ सब काम काज कनिया हमर घर के करै छै, आ हम अपन बाहर के देखै छलहुँ। आ देख नहीं है कनिया, ताहि लए के बड़ा दिकदारी होइया। की कहै छी कि समझ में नहीं आबै। पाहुन ओ सरोजनी जी ये गोर लगै छी, गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। डीलर ओहिठाम गेल छलियन कोटा उठाबे ला, ओ, बुझलियै? अहाँ गाँव के कोटा उठ के हमरा गाँव चलि अहाँ एलै। गाँव आब चलि एलै। लेकिन एकटा बात की? कहियो, हमरा ननद के अहाँ मारि पीट के नैहर भेज देलियै, आ यहाँ के अकेले जीवन बिताबे बड़ नीक लगैया यो। आँय, बड़ नीक लगैया कहू तऽ। आ ये हम मारि पीट के भेजलहुँ अहाँ ननद के? हाँ यौ। केहन बात करै छी? आँय, आ ये केकरा ने श्याबो में झगड़ा लड़ाई होइ छै, एना नहीं देखलियै कि उठि खड़ा हो आ नैहरा भागि जाओ। आँय, यौ आ ये एकरा ती तू तू में माँ की भेलै अहाँ के ननद तऽ बाप रे बाप तेहन अहाँके मन बहरू। एको रत्ती हमरा तऽ गुदानबे नहि करैया, कोन मन बहसल छै एक नंबर के। देखियौ अरे झगड़ा लड़ाई पति पत्नी में किनका नहि होइ छै, हमरा सबके नहि होइ छै। तऽ की मान लिअ पत्नी के छोड़ के पति चलि जेतै आ पति के छोड़ के पत्नी चलि जेतै। या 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 इएह गप हमहूँ कहै लए आ चाहलहुँ। बतैयौ एना में घर चलत? आँय आ सुनली हन कि अहाँके मायो बाप नहीं है तऽ खाना पीना बना के के दैया यौ? अपने हाथ पैर झरकाबै में बड़ नीक लगैया अहाँके। ये भौजी की बताबू, हमरा शौख नहीं है जे अपने से हाथ पैर झरका के खाओ। आँय, लोक बियाह शादी किया करे छै ये? से कनिया आयत घर में कऽ धऽ के खिया पिया। आँय, हैं तऽ वएह ने हम कहि रहली हन। आ यौ अगर रुसि कऽ हमर ननद चलिए गेलै मानै छियै तऽ यहाँ जाकऽ ओकरा लऽ अइतियै मना कऽ। आँय आ यहाँ जे छै अनठिया कऽ छोड़ि आ कऽ। ये तऽ उ छियै जे कहतै तऽ उ से से हम करबै। आँय, ओकरा चरण पकड़ै ला हम जइयै। मानै छियै कि फोफी दाइ में गलती छै, ओ किछु बाजैत हैत पित गोस्सामे आकऽ आ अहूँ बाजि दैत होबै तऽ ओहिपर जे छै झगड़ा बढ़ि जाइत होत। आ यहाँ जे किछु नहि बजबै तऽ झगड़ा हैत नहि हैत पाहुन। तऽ अहाँके कहैके मतलब की यऽ, हम चुप रहियै? हमर कहबाक मतलब छै कि किछु दिन के लिए अहाँ शांत भऽ जाउ, बाजे दियौ ओकरे, जहाँ बाजे छै बाजे दियौ, ओ अपने जे छै बाजते बाजते शांत भऽ जेतै, कियाकि ओकरा अपने गलती के एहसास हेतै, बुझलियै? ठीक छै, जब अहाँ सब कहै छी कि हम नहि बाजी तऽ ओकरा सामने में हम नहि बाजी, ओकरे बड़ रहै दियौ, हम ही छोट बनि के रहब। हाँ पाहुन तऽ हम जाइ छी आ ओकरा जे छै बुझा समझा के अहाँके घर भेजै छी, किछु दिन जे छै ओकरा जहाँ मर्जी हेतै करे देबै, बुझलियै? ठीक छै भौजी, जाउ जाउ, बढ़िया जकाँ समझा बुझा के अहाँ भेज देबै। अच्छा ठीक छै, हम चलै छी। ठीक छै जाउ। ठीक छै। दल बिना भात के भतार बिना रत के निंदियो नया बता सजनवा करे न वीडियो कॉल देखी के माज कर। आ यो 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 मंगरुआ पर यो यो पानी पड़त यो जा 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 देखो उखै नहीं छी यो पूरा भिजा देती हमरा अखने अहाँ। भौजी यहाँ ये? हाँ। किधर से आई? सूरज उगले नहीं ये? की या कोई दिक्कत आ नहीं सकै छी से? आ किया नहीं सकै छी? अरे अहाँ के घर दुआर है त किया नहीं? अरे सुनलिए छल कि अहाँ लड़ाई झगड़ा क के भैया के छोड़ के चलि गेल छलिए अहाँ अपन गांव। हाँ सही सुनलिए या, झगड़ा लड़ाई के नहीं छले हमरा तो छोड़ के चल गेल छलिए या, लेकिन हाँ। होना नहीं छलिए हम आवे वाली। से हम किया? समाज पठौने छले, प्यार हाथ कहाना जोड़े छले। समाज पठेने छल? हाँ समाज पठौने छले, हमरे गांव के भौजी लगते ओकरे हाथ ओकरे दिया। हाँ अरे, तो हुनका सामने पैर हाथ जोड़े छले से जाओ कनी हमर कन्या के कहबै से आबि जेतै, हमरा नहीं बने है ओकरा बेगर। हाँ। ये हमरा कहलकै चुनालाल भैया कि हम एको बार टोकबो नहीं करबै, ओकरा खोजहू ला नहीं जेबै, जाय जत्ता जाय, हमरा ओइसे नहीं लेना देना है, अहाँ जे हम के की दोसरे लग- बियाह शादी कऽ लेब। अहाँ के की लगे बिना समाज के हम आबि जितिया? यो कखनो नहीं। हाँ जते टेर उ है ना ओइसे 10 गुना ज्यादा टेर हम अपने छी। ए, लेकिन हाँ। हमरा नहीं बुझाय है कि चुनालाल भैया अहाँ से बजल। नहीं बजतै, ना। नहीं बजो तो नहीं बजो, हमर झोरा पैक के रहे है, फेर निकल जेबै अपन। फेर चलि जेबै? है, नहीं जाबे भौजी, मन दिल नहीं लगैत रहे हमरो आर अरे के। बौआ अहीं कहियौ तो आँय। जब कन्या के लिए यो त कन्या के हर चीज लोग पूर्ति करे ना, जे कहे है कन्या से करे है ना। से आँय? किया नहीं करते? हाँ तो बिहा हमर का कोहा नहीं करे छल हँ, कोनो भी बात कहती त नहीं करे छल हँ, लेकिन आब कहा ना कहल कहियो हाँ। से जे जे हमर मौगी कहतै से से हम करबै, गुलाम बन के रहतै आब हमर यो बौआ, जे हम कहबै से चलतै घर में। और नहीं त देखै की? छी ना, देखै छी के टोकै आ के अथी अच्छा चालै। ठीक छै, देखा देब अहाँके। हाँ, नहि हाँ, मनसा के जा। गुलाम बना के रखलहुँ ना तो हम हुनका चौरा पट्टी वाली। ठीक है जाओ देखब। अच्छा अच्छा हाँ नहीं कहो ना गुलाम बनते, अगर नहीं रहे बने का समाज क्या भेजलकै, बनते तो मनसा अपने। देखा ना गेदैया गेदैया ए कहै छलै जे छी से हमही छी आ घसै जे हा बर्तन, बाप रे बाप कतेक नीक लागै छै बर्तन घसऽमे, आँय बड़े नीक लागै छै जेना। हमरा देख कऽ मुँह नहि घुमाबो, मुँह सीधे सीधा कऽ के रखे तऽ बंदर जकाँ मुँह छैये, और जे घुमेतै तऽ घुमि कऽ ओहि कातमे चलि जेतै। हाँ हम तऽ बजबे नहि करब, जखनते हम बाजि देबै तखनते झगड़ा फँसि जेतै, एहिसँ बढ़िआँ चुपे रहब तै अपन। ठीक देखै छियै कखन तक ई मुँह बाजतै अपन। बकार नहीं फूटे, बोली नहीं मुंह से निकले, सांप सूंघ गेल है की? आय जब बोलियो नहीं मुंह से फूट छला हँ। हाँ आइ की भऽ गेल, साँप सुंघि लेलक? आँय ताहिमे जो बलू जे छै हम तऽ से बजबे नहि करबै, बज जते बज के हो। जे छी से हम अपने छी, अपने सब कुछ करब, तोरा बेगर रह जाब हम। लेकिन गे दैया गे दैया 10 दिन नहीं रह सकलकै आ समाध भेजलकै। समाध गोर दाढ़ी में सेहो पकड़ के, गोर दाढ़ी पकड़ के समाध भेजलकै। भेज तऽ पड़बे करतै। हम तऽ जानते छलियै कि हमरा बिना बनतै नहि, कतबो मुँह चमका लो हमरा बिना बनबे नहि करतै। लेकिन नहीं, अपने आप में गुमान छला अहाँ कि जे छी से हम ही छी। देखल हँ ने, गिरा पड़ल ने प्यार पर में, गिरा पड़ल ने। इएह दिन के देखै इंतजार हम देखै करै छलियै। चढ़ल बढ़ल जे बात बाजि रहल यऽ, फेर ई चाहिए एहन एहन बात बजबै तऽ मर्दबा किछु ने किछु बाजबे करतै, झगड़ा लड़ाइ हेबे करतै, आ फेर तऽ उठि खड़ा हैब आ नहि हैब तऽ भागबे करब, से चाहिए। लेकिन हमहूँ नहि किछु बाजबै। ओ नहीं तो कहलियै ये हम कि अब सबटा बाहरी जते भी काज है से हम करबै, आ घर के जते भी काज है से एकरा करऽ पड़तै, एकरा। हाँ हम नहीं करे वाला छी। बर्तन से लऽ कऽ बासन तक, कपड़ा रे लत्ता रे खाना रे पीना रे सबटा एकरा करऽ पड़तै, हम नहीं करबै। अरे हम तऽ एक गिलास पानिओ नहीं लऽ कऽ पीबै अपना हाथ से, गुलाम बना के रखबै हम। बकार हरण भऽ गेल छै गदैया गदैया, एको बेर ने मुँह से बोली निकलै है, एको बेर नहि। आँय अते टेर अते कोई बात नहीं। अरे नहीं बाजो, हमरा वैसा की मतलब या से की मतलब है, बाजो चाहे नहीं बाजो। देखै छहक रग्गर खोजि रहल है, रग्गर से कनैतो एना एना करबै तऽ मर्दबा किछु ने किछु बाजबे करत, लेकिन हमहूँ नहि किछु बाजबै। कहलियै यहाँ कि पैसा लाओ, अपने से हम जाब मार्केटिंग करब, साग रे सब्जी रे दालि रे चाउर रे नून रे तेल रे सबटा लेब। सुनाइ नहीं है, नहीं सुनाइ है। आँय जबान के साथ साथ कानो चलि गेलै की, कानो चलि गेलै? आँय चुपचाप पैसा लाबो, हम जायब मिहिकी चाउर लेब, रहर के दालि लेब। आँय आ कथी कहै है होतै तऽ कनि पनीर लऽ अयबै, आधा किलो पनीर के पकौड़ा आ अलग से मटर पनीर, दुनूटा चीज हम बनेबै, दुनूटा चीज बनेबै हम। खाय में कते नीक लगतै गेदैया गेदैया। सुनाइ नहीं है, नहीं सुनाइ है। मिर्गी तिर्गी एकरा आबि गेलै की, झाँइ ताँइ आबै है की? ओतऽ जाइ छी तऽ ओतऽ धक्का मारैया, ओतऽ जाइ छी तऽ ओतऽ ठेलैया। आँय की भऽ गेलै एकरा? बुझाइ है पाइ तखन से मांगि रहल, पाइए दुआरे ई एना करै। रुक अखन ते आनि के दै छी। जा बजर खसुआ कहीं के कते हमरा ला शेर जी का दहाड़ैत रहै छल ग, लेकिन अब एहने बिलाइ बन के रह पड़ता हमरा सामने, एहने बिलाइ शेर बना के कोशिश करबा कि दांते के हम झाड़ि देब, दांते के बड़ छूट देलियै अब नहीं दै छियै मौगी के पाइ, जे करतै से करतै। लाउ सारा पैसा कमा कमा के लाबि के अहिना के हमरा हाथ में दै के है, जते भी चीज जोड़बै सबटा घर के अपने हम जोड़बै। हम मलकिनी ई कहथिन तऽ हम पैरो हिनकर पकड़ लेबै। कोनो जरूरी नहीं छै, हमर पैर कोनो टूटल यऽ नहीं, हम नहीं। पैर पकड़ाउ नहीं हेतै तऽ लहसुन तेल करुआ तेल करका के आ तरवा में लगा देबै हम हिनका। अखने बूढ़ नहीं भऽ गेली केकरो जी का से, बूढ़ नहीं हम भऽ गेली हन। हाँ, बेकार भाई कोन ई जुबान हमर चैन नहीं रहैया। आय कतौ कुछ लुबुर लुबुर बजा दैया, बुझल? अखन ते बाजि देलियै, देखलक धऽ लेलकै ने बात के। एकटा और बात, एगो दूगो सूट सलवार एगो दूगो साड़ी है के नैहर में जे पहने रहिए से धोए के हमरा मौका नहीं मिललै। जेहने केने कहलकै कि हमरा सामने हाथ गोड़ जोड़े छलै, कहलियै जाइ छी जाके कुत्ता के मुँह देख लै छियै, चलि एलियै हन। ओ कपड़ा सब धो देतै, घर के जते भी काज कर लेतै, हम आबै छी मार्केटिंग कऽ कऽ। हँ शेर बनै छला, शेर बिलाइ बन के रहै बिलाइ। तोरी बहिनी देखल हा ये मौगी नैहर से की खा के एलै नहीं खा के एलै, ई मिरचाई जकाँ लहला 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 इधर से इधर करै छै। आँय, आ हमरा मुँह में उंगली दऽ के बजबै लए चाहै छै कि कखन मर्दाबा बाजत तामस पिता के, ताकि झगड़ा मर्दाबा से करी। आँय ये मौगी तू 64 छै तऽ तोरा से 65 हम अपने छी। आँय हे भगवान, कोन लछतर में ई मौगी के जन्म भऽ गेलै से नहि जाय। सही में लोग सब कहै है कि अदरक के स्वाद बंदर की जाने गेलै। आँय कते चिकन मर्दबा जोड़ चित के दै छला, हम घर में करे धरे खाय पिए छला। लेकिन कहलिए अपने से सब कुछ करब, घर के हम अपने से राशन पानी जोड़ के लाब। आँय 5000 रुपया लग के गेल, लेकिन देखे छवा कतबे सामान भेलैया, जेहो पैसा अपना साथ में छल ओहो उठि गेलै। आ मनसा जे कहैत रहै छलै कि एतेक राशन ओतेक राशन, तऽ विश्वासे नहि करै छलियै। चाचा ये भौजी, हाँ ये बुआ, ए हे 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 हे, मैं गई केलुआ नहीं समरिया तऽ किया अहाँ उठा लै छी कर, बाप बाप केने छी। दिया गई डांट पीटी टूट गेलियै बुआ। केहन रास्ता है, आय कोन गाँव है, ओतऽ टेम्पू टेम्पू नहीं मिले है, मरि गेली। ई सब केना अहाँके अच्छा लगै है? आय हैं जर जनाना छी तऽ घरक काम काज करब से नहि होत। हैं ई मरद पुरुष के काम है आ से अहाँ करै छी। केहन लाज शरम नहीं लगे है एको रति। अरे लाज शरम के तऽ काज छै ना, ई तऽ एगो बोरा में धन पा दै छली भरि रास्ता, देखैत एलियन कि केना केना एलियन अहाँ। अरे ई तऽ सब मौगी मेहर के काज के जोड़ चित के अपन घर के काज करना है। आय घर के अहाँ किया जोड़बै, तऽ भैया ना जोड़तै ये। अहाँ घर के काम काज करबै, भैया तऽ सब कुछ राहे के देबे करै छल, सब कुछ करबे कर छल, आ तैयो जोर जबरदस्ती अहाँ बाजार जाइ छी मार्केटिंग करे मर्दनिया कहाँ के। हाँ? मर्दनिया गेमा गेमा किया और मौगी सब नहीं जाए बाजार, अना सामान और जोड़ के नहीं लाबे से? न अहाँ जे आबै छलियै तऽ केहन लगै छलियै बुझै छियै? केहन की कहू भौजी, अरे ओ स्टेशन पे कुली सब ने माथा पे उठेने रहे है, तेहन लगै छलियै अहाँ। हाँ हम लगे छलिए कुली जी का, जबकि बनऽ चाहलिए कुलिंग, हाँ बन गेलिए कुली। कथी कहै है? एगो आर बात सुनली भौजी, लिया हम चलै छी। कथी बौआ? भैया नहीं टोकलक हन अहाँके एको बार? हाँ सही में टोकलकै, हम सही में मनसा टोकलकै। अहें दिया कहै छलै लब लब बाजै छलै, कहावत नहीं है हाँ, हाथी चले बाजार कुत्ता भौंके हजार, सेहे वाला पैर कहै छलै चुनालाल भैया। एकर मतलब हम कुत्ता और वो हाथी, ये बात तो सही है। 100 रंग के बात हम बज दिलिए आ मनसा मुंह उठा के एको बेर नहीं बजला। की सोचै छियै? नहीं कुछ। जाओ पादे तो जाओ, बोरा उठाइते। हाय कनी छोड़ दीती यो बौआ। गई मियां गई मियां, आय जते चाहलिए हम कि नीक करू तते खराब भ गेलै। अब अब हदबे में मरे छी हम, हमरा कुछ करऽ पड़तै आब। तोरी बहिनी पहले हम जोड़ चित के आनि के दै छलियै घर में, तऽ कहै छलै मर्दाबा तोरा बस के बात नहीं छौ, हमरा पाइए दऽ दे, हम अपने जोड़ चित के लऽ आयब। कहै छलै कि 2000 में मर्दाबा राशन के पानी है, राशन पानी आबि जाइ। हाँ आइ तऽ देलियै 5000 रुपैआ, देखै छियै कै गो सामान आनै है राशन के, देखै छियै हमरा किया हम खेलहुँ। क्या गो सामान के अनबै, घर के आधा सामान एलै, सब पैसा उठि गेलै। जे 1500 माय हमर देने छल सेहो पैसा उठि गेल। गई माय गई बाह बाह मरि गेली। बाबू बाबू मरि सरेलो मरि सरेलो, एके गो चाउर के बोरी आनै में हालत हमर पस्त भऽ गेल। कते नीक जोड़ चित कहन के मनसा दै छलै हँ, घर में करे घरे छलियै, लेकिन कोन दुर्मतिया लागल अपने पैर पर अपने कुल्हाड़ी मारि लेलहुँ, अपने कुल्हाड़ी मारि लेली हम। आय देखो तो हाँ हे मनसा मालिक जी का पड़ल या, हम नौकर जी का, हम बाजार से सामान कोने छी। आय अतऽ जे पड़ल छै, अतऽ जे पड़ल छै, और कोई घर में काम नहीं छै। और एकटा बात आरो कह दै छी हम, आइ से आइ दिन से हम नहीं जेबै बाजार तजार, सामान नहीं हम लेबै, अपने से सामान लौतै ग। सुने है कि नहीं सुने है? बाजार हम नहीं जेबै अब, अपने से जाकर सामान लौतै हो। हाँ तोरी बहिनी हम जे जोड़ चित के दै छलियै तऽ खराब लागै छलै एकरा। कहै छलै हम अपने से जोड़ चित के राशन के सामान आनब, कहै छलै कि 2000 में भऽ जाइ छै राशन के सामान। अब तऽ 5000 रुपैआ देलियै, अब किया भकमच्छर एकरा छूटे लगलै? आँय एके गो बोरी उठा के आनलकै तेहन भकमच्छर छूटे लगलै। गधे गधैया कह तऽ केहन केहन लोक के बजबो करे है, लग में बैठल छी एतियो ने बजे बोलियो ने फूटे है के। आँय पता नहीं कोन बीमारी धोले नहीं है के। आँय मोन बड़ा धारण कर लेना है, हम कौआ जी का बड़बड़ाइ छी अपने आ तैयो एक बेर बजे है, एक बेर बजे है। ओनाहिते बिन बिनाइते रहि जब आ तोरा बात में कोनो जवाब हम दी तऽ झगड़ा हमरा फंसि जायत, फेर फेर फंसि जायत। एहिसँ बढ़िया चुप्पे रहै दे, सुतै दे। कोने टोकते तऽ हमहूँ नहि जेबै गिर कऽ टोकै ला केकरो। कोइ टेढ़ जाइ तऽ हमहूँ अपने आप में महा टेढ़ छी, केकरो से कम छी किया? हमहूँ नहि टोकबै। कथी के टोकबै से? हमरा केना केकरो केकरो बिना नहि बनत, हमरा अपने बनत। हम अकेले रहि सकै छी, रहि सकै छी अकेले हम। हाँ लोग है जेना कि कतबो बात बजै छै कोनो फर्के नहि पड़े है। लोग है घर में जेना मोहर पाचे लाल है, मर हर गेल है, कोई मरनी हरनी है तहिना लगे है घर में सुन सनाटा। हाँ की करू हम, की करू? कतबो कुछ करे छी बजबे नहीं करे है। आय नहीं बजे है तो नीको नहीं लगे है करती। पहले जे होइ छलै गारि होते छलै, लेकिन टोके तऽ छलै ना, बजे तऽ छलै ना। हम नहीं बजे है से कनिको नीके नहीं लागे छै। की करू? ऊपरे ऊपरे तऽ करि रहल छी हम, लेकिन एकरा कोनो फर्के नहि पड़ै छै, कोनो फर्के नहि पड़ै छै। कते आरामसँ कते शान्तिसँ सुतल है पड़ल है, आ झूठो के हम बाप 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 चिचियाइ छी। की करू? जाकऽ टोकिए? की करू? देखै छियै, हमरा डाँड़ हाथ दुखाइ है, हमहूँ सुतबै गऽ, हमहूँ सुतबै। हमरा कोनो देह नहि दुखाइया? हमरो दुखाइया, हमहूँ सुतबै। फेर मुँह घुमा लेलकै। अते नजदीक में एलियै तैयो मुँह घुमा लेलकै। की भऽ गेल छै? हमरा पकड़ के सुतऽ के आदत यऽ, से पकड़ के सुतऽ के आदत यऽ हमरा। हमरा कनि कतऽ जाइ है, कतऽ जाइ है के? जाइ छी अपने। कतौ नहि जाइके है के, परो परो। हम नहि सुतब। सुतै के रहना कथी छै? आँय मुँह कान सबटा गानि मुँह बंद कर लेने। हाँ एखन आउ हमरा लग मीठी मीठी बात बाजै लए, आ कनि जे हम कुछ बाजि देब तऽ झगड़ा लड़ाइ करे लगब फेर। हाँ आ फेर अहाँके तऽ मोटा चोटा बान्हले यऽ, उठि खड़ा हैब आ सोझे नहीं भागि जायब। कोनो जरूरी नहीं है, नहीं हमर मोटा बान्हब, नहीं हम जेबै कतौ, हमरा एतै रहै के यऽ। अहाँ बाजू तऽ कम से कम। आँय तखन से देखै जहिया से आयल छी, जखन से आयल छी तखनी से मुँह कान फुला के बैठल यऽ, एकोटा बात नहि बजै। एक सौ रंग के बात हम बजै छी, कुत्ता जी का भुकले छियै, बजबे नहि करैया। अरे सुनै छै हमरा बाजै के की जरूरी यऽ? अरे सुनू ना, देखी ना नहीं बजतै ना, नहीं बजतै। अरे नहीं बजबै, बाजू ना हमरा से लड़ाई करू ना, लेकिन बाजू बाजू नहीं निकलो गए। कथी हम बाजब, कथी हम बाजब? अयो बाजू ना, नहीं बजबै ना, ठीक छै नहीं बाजू, नहीं हम रहबे आ ना, हम बगी लोग के बनकर रहो, बक पता छी हम अकेले रहू, नहीं हम रहबे, फिर चल जाय छी। नहीं हो रे, हम नहीं रहे के या, नहीं रहे के या। ई तऽ फेर नैहर जा रहल छै। आँय जाइ छी नहीं हो रे, हम रहब, हम नहीं बसते मर्दबा, तो रहो अकेले अपन। हमरा हाँ, हाँ, हाँ। अरे चल जेबै नहिरा ये थानी, अब के कहतै भोरे गुड मॉर्निंग ये, के कहतै सोना गुड मॉर्निंग ये। आ चल जेबै अहाँ जो नहिरा, के कहतै भोरे गुड मॉर्निंग ये, की कहतै बाबू गुड मॉर्निंग ये। ये आ देखियौ देखियौ देखियौ, जब हम नहि किछु बाजै छलहुँ तऽ अहाँ हमरा बजबै छलहुँ। हाँ अब अहाँ कथी लए रुसि रहल यै? हाँ उठू उठू, की भेल? आ आ आ बाबू बौआ नहि, हे भगले कि नहि भगले? सोना नहि, आउ आउ, हे राम प्यारी, उठा उठा उठा। कथी है या? की भेल? हाँ के मन में की या? हमरा मन में कहाँ किछु यऽ। जखन मन हुआ तखन लड़ाई करै छी, जखन मन हुआ तखन झगड़ा करै छी, जखन मन हुआ तखन चुप भऽ जाइ छी, हमरा टिप लगा लै छियै। हम कथी पागल छियै? देखियौ नहि अहाँ पागल छियै, नहि हम पागल छियै। आँय की करबै, समय समय के दोष छै। आइ देखियौ अहाँ किछु बाजै छियै, हम तामस पीतमे आबिके हमहूँ किछु बाजि दै छी, उएहमे की होइए दुनू स्याबोमे झगड़ा लड़ाइ भऽ जाइ छै। आँय ऐसे बढ़िआँ दुनू गरम जब रहए तऽ एक गोटाके ठण्डा हो जाइके चाही, तऽ अपने झगड़ा खतम भऽ जाइ छै। तऽ तेनाहिते अहाँ तखनसँ बड़बड़ाइ छलियै, अहाँके जवाब दऽ दैतहुँ, झगड़ा कऽ लैतहुँ हमरासँ, फेर उठि खड़ा होइतहुँ नहिरा चलि जैतहुँ, ताहिके लागिके हम अपन चुप्पे भऽ गेलहुँ। आँय आब तऽ कोनो झगड़ा लड़ाइ तऽ नहि भेलै, नहि ने भेलै? नहि। चलू आब देखियौ, नहि अहाँ किछु कहू हमरा आ नहि हम अहाँके किछु कहब। जेना जेना अहाँके रहैके मन हैत तेना तेना रह। जेना जेना नहि की कहै नहि है, जे मर्द के काम रहे ओ मर्द के शोभा दै है, जे औरत के काम रहे औरते के शोभा दे। बुझि गेलियै ताहि ने? दुआरे हम घर के काज करबै, जते भी बाहर के काज है, सबटा अहीं करबै, कुछो नहि कहब। आब समझ में चलि आयल ना? हाँ। ठीक छै, ठीक छै, तऽ जाओ जाओ खाना पीना बनाओ गन, जाओ। पक्का? हाँ जाओ। ठीक छै। जाओ जल्दी आओ। जाओ, हमहूँ देखै छियै एने बाध बन के काम काज। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, कते हमरा घर में ड्रामा भेलै, कते नाटक भेलै। हाँ फेर तऽ ओते बात घूमि के चलि एलै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, अगर जे दुनू प्राणी में झगड़ा लड़ाइ हुए तऽ एक प्राणी अहाँ चुप भऽ जेबै तऽ झगड़ा लड़ाइ कखनो नहि हैत, आ जखन जे दुनू प्राणी बजैत रहि जेबै तऽ छोटो बात अहाँके विस्तार बनि जाइ छै, बहुत बड़का बनि जाइ छै। उएह से की हैत तऽ घर टूटम टूटा भऽ जायत। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर कनिया करै जा रहल छै।